हो जाइ छी ओसला ब्याज के रुपैआ सबटा खा गेलै भैया। हो जाइ छी ओसला ब्याज के रुपैआ हो सबटा खा गेलै भैया। अरे केकरो पर 1500, केकरो पर 2500, अरे केकरो पर 1200, केकरो पर 1800। जखने मांगे जाइ छी करे दैया दैया, चाही ब्याज पर रुपैया। जखने मांगे जाइ छी करे दैया दैया, हो चाही ब्याज के रुपैया। बुझौ तऽ आँय लाइत करिया धोथिया सब मौगी सब जे है ब्याज पर रुपैया हमरा से उठा लेलक, आ जखने मांगे ला जाइ छी तऽ 20 गो बहाना मारि दै है। आँय हमरा सै के मन खराब है, हमरा बेटा के मन खराब है। आँय बुझियौ तऽ हमरा घर के चुअै है तऽ ई भऽ गेल बेमारी तऽ उ भऽ गेल बेमारी। की कहै छी ब्याज के रुपैआ तहसील करे खातिर हमरा जे है की की नहि करे पड़ल। भिनसरे उठै छी आ डायरी पेन लऽ कऽ आ गाँवे गाँवे छिछियाल फिरै छी। कऽ ई भऽ गेलै उएह पढ़ि कि अपन दऽ कऽ बाबू बाबू करू। दिवाली आइले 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 दिवाली आइले, दीप जलाएंगे छुलछुली छोलेंगे, बम पटाखा छठ घाट पर छोलेंगे। दिवाली आइले ले चल भाईजी। ए सर गाड़ी में तो बराबर है भाईजी ले। हाँ। कहलियो कि जे दिवाली आबि गेलै, चल ना अपना जब माय के कहबै आ मार्केट जाके आ नवका नवका छोट पेंट खरीद देतै, तकर बाद दिवाली मनेबै ना। हमहूँ जेबै माय के कहबै नवका शर्ट आ पेंट, हाँ। तकर बाद एगो चोटी आ बम सब कीन दै ले। हाँ, भाईजी। बम, चॉकलेट बम, हाँ भाईजी। मिरचैया फटका सब आ हमहूँ छुरछुरी कहबै, सब। हमहूँ कहबै माय के, चल ना दुनू भाई मिल के कहै छियै माय के चलै ले आइए बाजार की आ सब सामान खरीद लायब की, आ तब छोड़े में मन लागतै गाछ हाँ, सब। आ दिवाली खूब खुशहाली से मनेबै, एकदम धूमधाम से मनबै के छै दिवाली। हाँ मजा आबि जेतै। चल भाई मजा की खूब आबि जेतै। पबनी तिहार आबि रहल छै, एको गो पैसा कौड़ी नहि है हाथ में। की करबै, दू दू गो बेटा है, एगो कपड़ा नहि लत्ता कुछो नहि खरीदलियै बच्चा सब ला। कि तऽ पैसा कौड़ी रहै छै तब ने लोक पबनी तिहारमे बच्चाके कपड़ो लत्ता खरीदै छै। आ बच्चा सब हमर लीलो हो जेतै पबनी तिहारके दिनमे। की करू, घरवला जे हमर बाहर गेलै हुनकरो काम धन्धा नहि लगै है, कहाँ से आइ उपाय रहब। खाय ला तऽ कोनो चीज हैये नहि है घरमे। आ की करियै हम, हमरा तऽ माथा नहि काम करैया कि केना की करू आ नहि करू। बच्चा सब हमर दोसरके देखतै पहिरले ओढ़ले तऽ लीलो होतै कि हमरो खरीदे चीज, हमरो ला दे। हमरा तऽ पैसा रहितै तब ने लैती, हम छोहर मोहर करती, खरीद कऽ लैती सब कुछ। मे गे मे गे मे। हाँ बेटा। गे मे गे, कहलियो की कहै छी ई सब छोड़ छोड़। कहलियो की दिवाली आबै वाला छै, हमरा सबके नवका नवका अंगा पेट खरीद दे ना, हम सब दिवाली दिन पेलबै। हाँ। अरे बाबू रे। खरीद दे ने। की बाबू देखा, एको गो पैसा वैसा नहीं हाथ में। हमरा अपना नहीं शौक होइए जे अपना बेटा सबके नीक कपड़ा लत्ता खरीद कऽ दू, जूता मोजा खरीदू। सबके देखै छियै बाल बच्चा के नीक नीक कपड़ा लत्ता खरीदाइत, हमरा नहीं शौक लगैया। हाँ, बैल गांव के लोग जब गेले मार्केटिंग करे ला, अपना नहीं जल्दी चलना चलना। बाबू हमर। हम लोग खाली दिया नवका फटाका सब खरीद ने दे, हाँ, फटाका नवका सब। अंगा पेंट हम लोग खाली दिया, भाइजियो के खाली दे। की झाल भाईजी? चुप रह, कतऽ से आनि कऽ दियौ तोरा सबके कपड़ा लत्ता पैसा कौड़ी? देखै छै हमरा पास एगो गो पैसा उसा नहीं है, आँय? कहाँ से की करब आ नहीं करब से तू सब जाने छी। हमरा शौक नहीं है कि पबनी तिहार के दिन अपने बेटा सबके नीक नीक कपड़ा लत्ता खरीद के दू, पटाखा खरीद के दू, हर चीज लाब खरीद के। आँय? आ तू सब जिद करे लगे छै, हमर मजबूरी नहीं तू सब बुझे छी। कथी मजबूरी? आँय? बाबू के कहीं ना फोन करके पैसा भेजते। राति में बाबू के फोन आयल छलै, कहलियै जे पबनी तिहार के दिन है, कुछ पैसा कौड़ी भेज दियौ, बच्चा सबके कपड़ा लत्ता लेबै। तऽ कहलखिन हम जहिया से एलियै तहिया से कामे नहि मिले। तऽ की कहै छी, की करू हम, तूहे बता। नहीं मैं की न पड़ते तब वो कतौ से मुंह तकबै तऽ की रे? एहिके मतलब नीक नीक चीजो ने काचे कहै छै पाइ नहि तऽ। हाँ तऽ की करबै, नीक चीज कहाँ से लेबै? केकरो घर में डकैती कर जाओ कि चोरी करे जाओ? एते कर्जा महाजन ले ली छी माथा पर लदाइले, अब केकरा से हम कर्जा महाजन मांगे जाओ? कोई दैया हमरा एगो रुपया पैसा? ठीक छै, हम जब नहीं दिवाली मना रे हम सब बेटा। दिवाली के दिन में भुखले छुइत लाग छै बस चल दी नहीं कुछ है त नहीं खाब हम। एकरा सबके केना समझैयै बुझैयै, हमरा तऽ किछु नहि फुराइए, की करू आ नहि करू। एकटा ई घर भऽ गेल, ई तऽ साफे घट्टर है का घट्टर, एकरा नहि छोड़बै आइ हम। ला छतापुर वाली ऐ। हाँ, कथी ला। कहै छथिन? पैसा लाओ जल्दी, आइ कोनो बहाना यहाँ के चले वाला नहीं है, बुझलौ कि नहीं? छठ दिवाली के दिन आ रहलै है, हम बिना जे है लेने हम आंगना से घसकम नहीं, हमरा पाइ चाही ब्याज के साथ। कहलियन कि हमरा पास में तभी एको गो पैसा कौड़ी नहीं है। कथी कहलियै? किछु दिन आर रुक जाथिन ना। फेर ना की पला की नहीं दिया, ई सब बात हम बुझला नहीं एलो हन, है ना? हमरा पाइ चाही आइ के आइ तक चाही। देखे छथिन हमरा अपने बच्चा सब लीलो होइए पबनी तिहार के दिन में, न कपड़ा न लत्ता कोनो चीज ले, न पबनी के कोई चीज ओरियली परियली है। आ हिनके ना करे छथिन पबनी के बाद ए ले तऽ ओकर लेथिन। जिम्मेवारी हम लेने छी। आँय, अहाँके जनमल है तऽ अहाँ ने देखबै ओकरा, अहाँ देखबै हमर पाइ जे उचित लेने छी तकरा ब्याज के साथ लान जोड़ि कऽ 1700 रुपया लेने छी, ओकर 1700 के पूरा जोड़ि कऽ भऽ गेल है अहाँके ए 7700 रुपया। 7700 रुपया केना भए गेलै? केना भऽ गेलै? एतऽ पर चक्रवृद्धि ब्याज चलै, चक्रवृद्धि। हम तऽ 1700 रुपया ने लेले रहियै हिनका से। रे लेने रहियै 1700 रुपया, लेकिन चक्रवृद्धि ब्याज जे चलै छै, पैसा बैसल रहे का? आँय, दिन राति पैसा बियाइ है, दिन राति, तब ने भेलै एतऽ पैसा 1700 के 7700। मालिक एते एते ब्याज जोड़ के जे अहाँ लेबै, गरीब आदमी छै, कतऽ छै दऽ पायत? आ ओनाहितो हमर घरके स्थिति नहि देखै छियै। आइ देखियौ पाबनि तिहार के दिन में अब बुझियौ हम सब लीलो भऽ रहल छी। छोटी मुआ बड़ी बात रे, हमा तू समझाएगा, तू हमको समझाएगा? मालिक, बात एहन छै कि पाइ कौड़ी छै नहि एखन, अगर पाइ लेते तऽ हमरा दुनू भाई के नहि एहि पबनी छन के दिन सबमे हमरा कपड़ा लत्ता खरीद देते। आँय से सब नहीं पूछते हैं, पाई कौड़ी नहीं है तो मैं के गहना गुड़िया है ना, वो गहना गुड़िया को देने के लिए है तो घर का खाली करने के लिए। घर खाली कर। हमरा जब पैसा होते हाथ में ना तो हम इनका पैसा दिएबन, घरे दिएबन, हम इनकर पैसा बुरावे वाला नजर हाँ, आबै छै। हाँ। हमर घर ला ई बात सब दिन से यहाँ कहैत रहे, लेकिन आइ तक अहाँके भेल पाबा जे पाइ लऽ कऽ दऽ दरवाजा पर? हमर घर ला काम करे गेल है बाहर, पैसा जिनते भेते हिनके सबसे पहले पैसा दिएबन हम। से सब कुछो नहीं होइ छी, आइ के है हमरा चाही खटा चाही। मालिक मालिक देखियौ ए, मालिक। एक बार मालिक। लगा हिनकर। मालिक घर से निकलो, निकलो घर से। हट, ए, मालिक। निकलो घर से बाहर। पैसा लेके गुबदी मारा हुआ है, आय? आई आते हैं तो लाकी पलाकी देता है, लाकी पलाकी। हमरा ये घर है, अब घर छोड़ के हम सब कत्ता जाम, रोड पर आ जाब हम सब, हम इनकरा दे देबन पैसा। बाटी एगो ले लीजिए और रोड पर जाकर भीख मांगिए। आय? मालिक पाइ दऽ देत ना हमर बे, अरे लेने या तो 50 में ले। से सब हम नहीं पूछते हैं, हमको अखन के अखन चाहिए तो चाहिए, मालिक- बिना लेने हम जेबे नहीं करेंगे। अखन कतऽ छै दादा है कहियौ ना, अखन तऽ पाइ कौड़ी है नहि तऽ हम आइ। कतऽ छै दे। ई जे कान में झुमका पहन छी, मंगलसूत्र पहने छी, निकालू बाहर, नहीं। निकालू बाहर। ये हमर सुहाग के आखिरी निशानी है। सुहाग के निशानी? आय, अब तो रुपया जे हम देले तक कोनो वैल्यू नहीं, से के वैल्यू? हमर सब गहना जेवर तऽ बिकाइए गेलै, के गो ये बचल है, हम ई वाला अहाँके केना ये दे देखो ए जे कल सी बात के कान में सुन लिया, अगर नहीं देबै तब छीन ले गला में से पकड़ का। नहीं, ये तो खोल के हम सुन दे मंगलसूत्र मुझे। नहीं अहाँके दे सकलियै। नहीं देबै की हम मजबूरी करब, अहाँ मजबूर करब? दऽ दी मैं। कान में का झुमका मांसू खोल ले। की करबी? गुबदी मारने हम पाई एहन आदमी नहीं बात मजल करते, नहीं मजबूरी बुझते तो ओकरा की करबी? तो यदि नहीं जा मंगलसूत्र ला। नहीं, अब तो कान में के लिए लेलखिन एगो ई मंगलसूत्र रह देथिन। एक नंबर है नहीं? हाँ, एक नंबर है। ई तो भाग से चानी भेल बले, सोना वाला ला, सोना वाला मंगलसूत्र। मालिक जब पैसा होते ना हम इनका दे देबे। आय हम कुछो नहीं सुने वाला छी का, आ कोनो बहाना नहीं चलब, हमरा चाही त चाही। लाओ दे मंगलसूत्र, खोल दे, खोलो मंगलसूत्र। लाका गोबदी मारने है का, गरीब छी, कुर्ता नहीं है, पैंट पुता के हम ही खैते हन तो हैं हमरा सुखे घर में लिए चल कम से कम जे है सुइत तऽ ऊपर भऽ गेलै आँय आ मुँह ठामे बचल है ठामे आ नाहिते हम आयल करी वक्त पर तऽ हमरा कुछ ना कुछ देबाक चाही नहीं तऽ फेर बुझि लेब हमरा संगे बुरा आदमी कोई नहीं भेटल। जे चलो चला मंगलसूत्र कान वाला हुआ लग मालिक चल गेले। के खरी बेटा लेन चले जकर कर्जा धारने छै उ लेते नहीं। तोरा सबके कहै छै तऽ तू सब बाते नहीं माने छै हमर। वो बात मान लिए तब ना हम खाली हम नहीं कुछ ले। हे भगवान कोना हम सब दिवाली मनेबे, कोना हम सब छठि पबनी मनेबे। लक्ष्मी महारानी अपन सबके परीक्षा ले बेटा। तहिना देखै छियौ बाबू के काम नहि लगे बाहर में आता जेकर रुपैआ पैसा लेने छै ओहो तंग करे। एगो कान में के एगो मंगलसूत्र ले ओहो छीन के ले गेलै। हम की करबै, कहाँ से कथी करियै? ने घबलो नहीं घबलो नहीं सब भगवान पर चली उया पाल लगे थी उया पाल लगे थी। बाबू दवाइयो खाइ छी तऽ कोनो फरक नहि पड़ैया, की करू? कहाँ गेलियै बम्मापुर वाली? बुझियौ अखन तक आसान नहि भेल हन अहाँके घाव? नहि यौ। बुझियौ डॉक्टर लग गेल तऽ की कहलक? डॉक्टर कहलकै है कि पूरा पैर में आपको अंदर से कीड़ा फर गया है। बाप रे बाप, पूरा अंदर से पी कीड़ा फर गया है। हाँ। आय शहर शहर पिलुआ करै है यौ गै गै। बुझियौ एक तऽ हम जे है प्याज के पाइ तब तक परेशानी भेल छी का आय आ अहाँके घाव से से हम परेशानी भेल छी। देखू कतऽ है पिल्लू? गै ना गै। बाप रे बाप, कहिया कहिया से हमर बहू के ई घाव तबाह कऽ रहलै हन से नहि जानि। कतनो दवाई बीरो चला रहलियै हन कोनो असर नहि होइ घाव के, कोनो असर नहि। कहाँ है पिल्लू ये, कहाँ है पिल्लू? देखै छियै। बाप रे बाप, आय बाप रे सब छेदा में से टुकुर टुकुर पिल्लू सब गै ना गै नहि चुनै यौ। आ निकल के निकल निकल निकल। देसी है जाय ये यहाँ के देखै छी देसी है जाय। अरे के हन करम हम के लिए ये पिलुआ फैर गेलै। अरे के हन करम हम के लिए ये पिलुआ फैर गेलै। अरे बाप रे बाप, देखियौ केहन नंगरुआ पिलुआ निकलै ये। बाप रे बाप, हे भगवान, कोन पाप के सजा हमरा बहू के भेट रहलै हन? कोन पाप के सजा? एक तरफ हम लगानी भिरानी लगबै छी आ सूद के रुपैआ से खाइ छी, कोठा झरोखा बनेलहुँ हन, आ एक तरफ देखियौ हमरा बहू के पैर में पिलुआ फड़ल है। एहन दुख किया देलहक भगवान, एहन दुख किया देलहक? रुकू, अथी न अथी न एक गोट के पिल्लू निकालि दै छी हम अखनी। अहाँके से जिंदा है ई पिल्लू सब सह सह कऽ रहल हन। तऽ अलाख निरंजन भिक्षाम देही। अरे बाबा को कुछ दान पुण्य करो बच्चा। दान पुण्य बाबा आ की चाही अपने के भिक्षा में, की चाही? अरे जो दे दो खुशी से, बाबा को कुछ दान पुण्य करो। बाबा बहुत दूर से चल कर आया है तुम्हारे द्वार पे। पहिले बैसियौ बैसियौ सरकार, हम तऽ अपने दुख में छी, की कहै छी दुख में छी का? अरे बाबा सब जानता है, तुम क्या दुख बताएगा? बाबा अंतर्यामी है, सब बाबा जानै छै। पचकाल दर्शी है। सब जानै छै। हाँ, भूतकाल भविष्य काल वर्तमान काल बाबा सब जानता है। बाबा के बैसथिन। दै छियै दै छियै बाबा। की जानै छै हमरा बारे में यहाँ, की जानै छियै? अरे क्या हो रहा है, क्या होने वाला है, बाबा सब जानता है। जेना जेना की हुए वाला छै से कहियौ तऽ। जेना क्या होने वाला है? हाँ। अभी तुम्हारे बहू को पिलुआ फरा है, तुम्हारा माथा देखे कुछ दिन के बाद तुमको पिलुआ फरेगा। अरे तोरी में हमरा पिलुआ फरतै? हाँ। से किया बाबा, से किया? गरीब को जो तुम सताता है, गरीब को तुम कनाता है, सुद पर रुपया लगाता है, सुद के रुपया तुम खाता है। तम रुपया से ना रुपया कमा रहलियै हन, इएह हमर धंधा छै का। हमर दादो इएह लगानी भिरानी करै छलै, हमर बाबुओ जे इएह लगानी भिरानी करै छलै का, आ ओकर पोता हम से बाबा। लगानी भिरानी कऽ लेकिन रहलियै। तुम्हारा दादा भी इस दुनिया में नहीं रहा, तुम्हारा बाप भी इस दुनिया में नहीं रहा, आ कुछ दिन के बाद तुम भी इस दुनिया में नहीं रहेगा। बाबा। बाबा, ई सब किछु अहाँ केना जनै छियै? यहाँ तऽ अंतर्यामी बुझा रहल छी। अरे अंतर्यामी की पूरा अंतर्यामी है। कुछ दिन के बाद तुमको पिलुआ फरेगा, ये बिल्डिंग यहाँ पे नहीं रहेगा, ये बिल्डिंग में कोई भोगने वाला नहीं रहेगा, सब के सब तुम मर जाएगा। बाबा, एहन शराब नहि दियौ, एहन शराब नहि दियौ। अरे हम एगो एगो पाइ हम जे है ब्याज के तस्वीर कऽ कऽ के ई बिल्डिंग बनेलहुँ हन, आइ अहाँ कहै छियै भोगबे नहि करबै, क्या भोगतै तऽ? गरीब को तुम जो हो खून सींच करके, पसीना सींच करके तभी तुम ये घर बनाया है। सिरिंज से तुम खून निकाल करके ये घर बनाया है, ये घर ठहरेगा नहीं, अपने आप ढह कर गिर जाएगा। बाबा, कहलिए एकर उपाय बताइयो ना। देखो बच्चा, तुम दोनों चाहते हो कि इस पाप से मुक्ति मिले, तो जिस गरीब को तुम तड़पाए हो, कनाए हो, रुलाए हो, घर से बेघर किए हो, मारे हो, पीटे हो, उसका रुपया पैसा गहना जेवर तुम लिए हो, उस गरीब के पास जाओ और उसको माफी उससे मांग लो, उसका पैर पकड़ के, गोरधारी पकड़ के उससे माफी मांगो, तब जाके इस पाप से तुमको मुक्ति मिलेगा, वरना कभी मुक्ति नहीं मिलेगा। तुम्हारा शरीर सर सर के गिरेगा, गल गल के गिरेगा बच्चा। बाबा, ओ बचा लिया हमरा, बचा लिया। हम नहीं चाहे छी कि हमार शरीर में घून धरा आ पिल्लू फरे। हाँ बाबा। बुझली? बाबा, हमरा सबके गलती कोनो केलिए हन हम जे लोग के सतेलिए हन, लोग के हम जे मारलिए हन, पिटलिए हन, घर से बेघर केलिए हन। देखो बच्चा, गरीब का बदुआ लग जाता है। गरीब को तुम जो सताओगे, रुलाओगे, उसे घर से बेघर करोगे, तो उसका बदुआ लग जाएगा बच्चा, आ लग जाता है। से तऽ सहिए कहै छै का। इलाज में अखन तक कते रुपया भुगतान कऽ देलियै, अखनो 5000 के दवाई चललै हँ, बुझलहुँ, लेकिन कोनो असर नहीं है, कोनो असर नहीं है। कोई असर नहीं करेगा। गरीब का बददुआ बहुत खराब होता है, इसीलिए किसी से बददुआ नहीं लिया करो, हमेशा दुआ लिया करो। और दुआ के सामने दवा का कोई जरूरत नहीं है। अगर दुआ तुमको लग जाएगा गरीब का, तो ये घाव सब खत्म हो जाएगा, दवाई का जरूरत नहीं पड़ेगा। ठीक भऽ जेतै तऽ? एकदम ठीक हो जाएगा। जाओ और इस पाप से मुक्ति पाओ। जाओ, जिस गरीब को तरपाए हो, तरसाए हो, रुलाए हो, उस गरीब से जाकर माफी मांगो, उसका जमीन जथा जो तुम छीने हो उसका पेपर वापस कर दो। ठीक है, ठीक है बाबा। बाबा। अहाँ जो कहलिए हन तब जाके हमरा यहाँ पर से पर्दा हटल है आ दिमाग खुगल है। आइए हम जाइ छियै का, आ जकरा जकरा सतेलियै हन, जकरा जकरा जमीन के कागज रखने छियै वापस कर देबै, ओकरा से माफी मांगि लेबै, माफी मांगि लेबै। ठीक है बच्चा। ठीक है बाबा, हम चलते हैं। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद जे हमरा यहाँ समझेलहुँ बुझेलहुँ। बुझलियै की कहलखुन बाबा से? सबटा बुझलिए। आइ पाप केलिए अहाँ, ओकर सजा हमरा भोगे पड़लै है। से बात तऽ यहाँ सहिए कहै छै का, बहुत बड़ा पाप केलिए हम आइ, जे गरीब आदमी के सतेलिए, ओकरा मारलिए पिटलिए, ओकरा जमीन पर कब्जा केलिए, ओकर कागज छीन लेलिए जमीन के। आइ अखनो लछतरपुर वाली के यहाँ गेल छलिए तऽ ओकरा बेचारी के गरीब आदमी है का, कोनो आय उपाय नहि छलै का। आ पबनी त्योहार के दिन से आ रहलै हन, जबरदस्ती ओकरा जे है कान के झुमका आ गला के मंगलसूत्र छीन के लेलियै, देखै छियै? गे दैया, गे दैया, कोनो सोहागिन औरत के मंगलसूत्र उतारे के मतलब बुझै छी ना? आय, अरे अहाँ के दिमाग होवा के चाही। कोई गरीब के एना सतावल जाए है, एना सतावल जाए। कहली जकर जकर भी पेपर लायल छै जमीन के, और जकर भी गहना गुड़िया लायल छै, जकर भी ब्याज के पैसा करिए ना, सबके जाके माफी मांगियो और सबके लौटा दियो। सही बात तभिए कहै छी। जाके अहाँ के पाप के सही बात प्राप्ति कहै भेल। छै, बहुत बड़ा गलती भऽ गेलै हमरा से, एहन नहि करबाक चाही। लिअ। जाइ छी। जाउ। माफी मांगि लेबै, माफी मांगि लेबै, ओकरा किछु किछु पाइयो दऽ देबै ताकि धिया पुता के कपड़ा लत्ता लऽ एतै। दिवाली सन के दिन है, अपना बाल बच्चा के कपड़ा खरीद खरीद के देते। जाओ। ठीक है, ठीक है, जाइ छी हम, चलै छी हम, चलै छी। हे भगवान, हमरा घर वाला के सतबुद्धि दा, जे ई पाप कलकै है ओइसे हुनका मुक्ति मिल जाए। हे भगवान, एहि पाबनि तिहार के दिन में बाबू सब हमर लीलो हो रहल है, की करू, कुछ हमरा समझ में नहीं आबैया, कहला में नहीं है केकरो बोरे बोरे नून आ केकरो रोटियो पर नहि नून, से उपाय हमरा हो गेल है। लछतरपुर वाली। हाँ मालिक। माफ कऽ दिअ कनिया, हमरा माफ कऽ दिअ। अहाँके बड़ सतेलहुँ हम, बड़ सतेलहुँ। बौआ चुना लाल। हाँ मालिक। हाँ। मालिक, अखन अहाँ पे लेलियै तऽ पाइ कतऽ छै? हम सब जायब, हमरा सबके पाइ कहाँ कतौ भेलै? पाइ लिए नहीं एलियौ, नहीं पाइ दिए ला एलियौ। हाँ। नहीं, अब हम पाइ भी नहीं लेबे। नहि, हम कल जा महाजन पेल नहि उठा। कनिया देखू, अहाँके बड़ सतेलहुँ हम, बड़ दुख देलहुँ, ताहि दुआरे हम अपन जे है पापके प्राश्चित ओहि दुआरे अहाँके पासमे एलहुँ हँ। अहाँ से माफी मांगे ला एलहुँ हन हम अहाँके पासमे। कथी कहै छथिन? माफी मांगे ला एलियै हन। नहीं नहीं, हिनका ला माफी मांगथिन, हम हिनका सबसे माफी मांगबै, किया तऽ हमरा पैसा कौड़ी नहीं लेबे के, जे एमे छै से एमे बाल बच्चा के लऽ खुश छी। अब जे पाइ कौड़ी अहाँके लै जायत। हाँ। दिले दिले अमल में जदा देत, अहाँके जदा देत। देखू, चलि जाउ ओतऽ जे ई पाइ कौड़ी हम खुशी से दऽ रहल छी, दान में खुशी से दऽ रहल छी। खाली ठीक छै। हाँ। यानी कि पैसा देबै तऽ नहि लेबै अहाँ? नहीं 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 नहीं। ओ ई कथी आनलियै अहाँ मालिक? फटक्का छोड़ छोड़ी हौ का। छुलछुली? हाँ। हमला ले। छोड़ छोड़ी छोड़ी। हाँ। हमला दुनू भाई ले। हाँ। ये चुलचुली चलबै दिवाली दिन, चुलचुली दिन, चुलचुली चलबै दिवाली दिन। ए, ए। आ एतने नहीं, दुनू भाई के लेल कपड़ो लऽ के एलियौ हन। कपड़ा? हाँ। अले करिके अरे भाईजी, अपना चपला कपड़ा लऽ के एले। बढ़िया जकाँ धूमधाम से दिवाली मनेबै, चैत मनेबै। मालिक, सच बोल रहल छियै? सही बोल रहल छी तऽ कोनो गलत बुझाई है? मालिक यौ, कालू ई सब जे देलियै, ई सबके पैसा नहि ने अहाँ जोड़बै? नहि। ब्याज में एकटा पैसा नहि रे। हम जे सूद पर पाइ लगबै छलियै आ गरीब के सताबै छलियै तऽ बुझियै हम पापे करै छलियै। ताहि के खातिर हमरा बहू के पिलुआ फड़ल है टांग। पिलुआ फैल गेलै मलकिनी के? हाँ। बुझियै यौ, उएह गलती के जे हम प्राश्चित कऽ ले एलियै पाप के प्राश्चित। मालिक, एहन गलत काज कखनो नहि कली। आले कोनो गरीब छै, पैसा जे उछलबै ब्याज वाला, ओकरा छता के ओकरा मारि पीट के जे लेबै ओकरा छै पैसा, तऽ ओ बदुआ अहाँके पड़ि जायत। कखनो कोइ खुशी छै दै है? आँय? तें दुआरे नहि एलियै हम काल्हि के तोरा घर देत पर। अहाँके पैसा। एकटा बाबा हमरा अंगना में आयल छै, सब बात कहलकै जे सूद पर जे यहाँ पाइ लै छियै आदमी सबसे, जे बहुत बड़ा पाप कऽ रहल यऽ, ओकरे परिणाम भेट रहल यऽ जे बहू के पिल्लू फड़ल यऽ। कनिया लिया, ई किछु पैसा राखि लिअ बौआ के पबनी तिहार सबमे जे है। नहीं, हम हिनका से पैसा नहीं लेबे हमर। नहीं, एकर कुछो नहीं लेब, हम खुशी से दऽ रहल छी। ले ले माय, ले ले, ले ले ले। दान में दऽ रहल छी। मालिक आब बुझि गेलखुन कि ब्याज पर पैसा लगेला छै की होइ है। आइ दिन के बाद जे है आदमी के हम मदद कऽ देबै, लेकिन सूद पर पाइ नहि देबै हम, सूद पर पाइ नहि देबै। हँ मालिक, एहन काज कखनो ई नहि रहल करी। अहाँके गहना गुड़िया, वापस कऽ रहल छी। चलै छी, क्षमा कऽ देब हमरा। नहि मालिक। क्षमा कऽ देब। अहाँ कथी लए हमरा अरे लग अहाँ तऽ जोड़ै छी? अपन चीज देन छलियै पैसा तब ने ब्याज लेलियै। एहन हर आदमी करे है। हिन कहलखिन तऽ कोइ गलत नहि कलखिन। ठीक है, चलै छी कनिया, चलै छी हम। माफ कऽ देब, कह सुन, माफ कऽ देब अहाँ, माफ कऽ देब। देखलियै दर्शक बंधु, अपने सब देखलियै ब्याज पर रुपया लगाबे के की परिणाम भेटलै से। आइ बहुत गरीब आदमी के सतेलियै, बड़ दुख देलियै। कतेक आदमी तऽ बोले घर से बेघर कऽ देलियै, जमीन पर से जे बेला देलियै का बुझलियै, ओकर गहना गुड़िया से हड़प लेलियै। आ ताहि कारण देखियौ हमरा कनियाके जे है पिलुआ फड़ि गेलै, आ किछु दिनके बाद हमरो फड़ि जायत, बाबा कहलकै छल।